भैया जी जे हमर ई संस्था जानि रहल छी जे अहाँ सब नीचामे मन अच्छा रहल अछि, लेकिन की करबै, लोकनि केंद्र छथिन जे हम अपन गति प्रदान करी। जय हो, जय हो। जय हो, जय हो। और तकरा बाद माननीय अध्यक्ष महोदय से निवेदन करबनि जे अपन जे फाइटर हिनकर छथिन हमर श्रीमान मोहन, जय हो, जय हो, जय हो। मोहन जी मतलब फाइटर प्लेन जी, एक बार जोरदार ताली हो। जय जय हो, जय। बहुत बहुत धन्यवाद। और कहीं हमरा नोएडा देखौनहार और दो लाइन अपन किछु कहथिन। अतुल, अतुल, अतुल। एक्चुअली धन्यवाद शैलेंद्र मिश्र भाई साहब। उपस्थित समस्त जतेक ओजका गेस्ट छथि सब सर्वलोकन के हमर भऽ कऽ अहाँ सबके बीच आइ आबि कऽ ई मंचासीन होइके जे सुनहरा अवसर भेटल ताहिमे बड़ नीक लागल। किछु छाप मिसिंग रहै ई प्रोग्राममे, जेना मंत्री महोदय सबके आगमन नहि भऽ सकलै, लेकिन कोनो बात नहि, बिना मंत्रीके आगमनके हम तऽ ई सोचने रहियै हिनकर सबके खैर ई आयोजन अपन रहै, नहि तऽ आइ हमर ई विचार रहै जे मिथिला विभूतिके जे सर्टिफिकेट हेतै से आइ जे सबसँ जे मतलब कुक या जे केओ एहन कर्मचारी जकरा कि केओ नहि पूछै छै तकर हाथसँ, कियाकि देखियौ मिनिस्टर सबसँ, राष्ट्रपतिसँ, गवर्नरसँ सबसँ पुरस्कार भेटल यऽ, लेकिन आइ जे छै कोनो कुकके हाथसँ या सफाई कर्मचारीके हाथसँ पुरस्कार भेटनाइ सबसँ पैघ बात, कियाकि ओ जे मेहनत करै छै ओ केओ नहि देखै छै। आइ हमहूँ एहन फोर्ससँ बिलोंग करै छी, आइ 3 बजे भोरमे जाइके ओ सब खाना बनाबै छै हमरा सब लेल, लेकिन हमसब सोचै नहि छियै, ई सोचबाक चाही। अहूँ सब जे देखै छियै भोज भात गाँवमे होइ छै, महाराज सब जे खाना बनाबै छथिन, इएह भेलै संस्कार। अपने सब एहन भाषाके बिलोंग करै छियै। देखियौ विद्यापति जीके बारेमे सब बहुत पैघ पैघ बात बाजै छथिन, बिल्कुल रहथिन ओ महान, लेकिन आइ देखियौ कि अपने सब जानै छियै जे मैथिली जे भाषा छै, आइ 6000 भाषाके उत्पत्ति भेलै से 6000 वर्ष पहिले भेलै, 6000 इयर्स एगो, और मैथिली भाषाके जे उत्पत्ति भेलै जस्ट 1100 साल। आइ देश विदेश पूरा संसारमे स्थान छै मैथिलीके। अपने सब जे अपने सब कहै छियै ने जय मिथिला, बिल्कुल हम कहै छियै मैथिली भाषाके प्रति ओ प्रेम, अपार प्रेम हेबाक चाही, स्नेह हेबाक चाही जे मैथिली लोक बाजै। हमर जहन विवाह भेल रहै, हम अहाँके जस्ट बताबै छी, तऽ हमर जे ससुराल सासुरमे सब हिन्दी बाजै, तऽ हमर कंडीशन रहै आइदर अहाँ मैथिली बाजू या अंग्रेजी बाजू, अगर बजबाके है तऽ फॉरेनके भाषा बाजू, नहि तऽ मैथिली बाजू। तऽ फाइनली सब मैथिलीमे उतरि गेलखिन, जे सब हिन्दी भाषाभाषी रहथिन ने सब हिन्दी। हम कहियै जे हिन्दी तऽ चलै छै, राष्ट्रभाषा छै, लेकिन राष्ट्रभाषा नहि छै। आइ हम प्रदेश ओतुका जे जमशेदपुरसँ हम एलहुँ हँ, जमशेदपुरके एखन पूरा भारतवर्षमे राजभाषा हिन्दीमे प्रथम पुरस्कार भेटलै हँ राजभाषा, और हम ओकर अध्यक्षता करै छी। तऽ हम ई बताबै लए चाहै छी कि ओ राजभाषा छै, एखनो राष्ट्रभाषा नहि बनलै। जे अपन सबके मातृभाषा से मैथिली यऽ, तऽ मैथिलीके सम्मान हमेशा करू। ओ 1100 सालके जे भाषा छै, मिथिलाके अपने सब कहै छियै सीताके, केओ जनकपुर केओ मिथिला, लेकिन हम कहै छी सीतामढ़ी, लेकिन हम कहै छी जे मैथिली आइदर देखियौ त्रेता युगमे रामचंद्र जी रहथिन, त्रेता युगमे 9 लाख वर्ष पूर्व, 9 लाख वर्ष, यस। हम त्रेता युगमे, या भाईजी कहै छथि हम त्रेता युग खुद कहऽ लगलहुँ, लेकिन आइ अहूके लेल मतभेद छै। ओहि समय जे भाषाके प्रयोग कयल जाइ छलै ओ मैथिली नहि रहै। मिथिला जनक जी या मिथिला जे कहल जाइ छै से बेसिकली एखुनका जे मॉडलके विषयमे कहि रहल छी, हिस्ट्रीके ऐतिहासिक रूपमे कहि रहल छी। त्रेता युग तऽ देखियौ 4टा युग रहै, आइ सब चीज 4टा होइ छै। 4के हमेशा शुभ मानल जाइ छै। आदमीके जे होइ छै 4टा फेज होइ छै, 4टा कोणके बहुत शुभ मानल जाइ छै। घर अपने सब 4मे बनाबै छै, 3मे ट्रायंगुलर नहि बनाबै छै। 4के बहुत महत्व छै। तेनाही 4टा युग भेलै हँ, कोन कोन? एकटा सतयुग रहै, फेर त्रेता भेलै, फेर भेलै द्वापर और कलयुग। और कलयुग के बाद की हेतै? प्रलय हेतै, प्रलय। तऽ कहैके मतलब ई है जे युगके हम त्रेतामे नहि जा रहल छी, हम हिस्ट्रीके हिसाबसँ जहनसँ भाषाके उत्पत्ति भेलै, जहनसँ हमसब पढ़ि सकलियै इतिहासके, तहनसँ 6000 साल पहिले जे भाषाके उत्पत्ति भेलै, तामेसँ जे इतिहास कहि रहल छी ताहिमे मैथिलीके 1100 साल। और वएह चीज हम बेसी समय नहि देब। खैर मैथिलीके अपना सबके सबके जहन मैथिली मिथिला विभूति पर्व समारोहमे एकत्रित होइ छै छियै अंतर्राष्ट्रीय मिथिला युवक दिवस होबे, तहन अपना सबके मैथिलीके विषयमे बिल्कुल ज्ञान हेबाक चाही, प्लस मैथिलीके विषयमे अपना सबके तत्परता हेबाक चाही जे मैथिलीके बाजी और मैथिली बाजैके लेल सबके प्रोत्साहन दी। जे अपन सबके बच्चा बच्चा बाजै नहीं है तकरा बजाबी। मैथिली में आइ देखियौ यूपीएससी में मैथिली में कते गोटा टॉप कऽ रहल छै। पहिले यूपीएससी में इंक्लूडेड नहीं रहे, 8म शेड्यूल में जहिया से भेलै लोग मैथिली लऽ रहल छै। और एकटा हम यूथ के लेल खास कऽ कहै छी, हमहूँ यूपीएससी कम्पीट केने छी, लेकिन आइ कहै छी मैथिली के लेल ई फायदा ई होइ छै जे भाषा बहुत कम लोग लै छै ने एग्जाम में, ताहि भाषा में सक्सेस रेशियो ज्यादा छै। बुझलियै? हम साइकोलॉजी लेने रहूँ, साइकोलॉजी कियाकि साइकोलॉजी ओहि समय लोग कम लोग ले। आइ साइकोलॉजी हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की वाला बात छै, तैँ एहन सब्जेक्ट ली। मैथिली एखनो कम गोटा लै छै। आइ अगर हम मैथिली पढ़लियै, आइ अगर हम प्रोफेसर रहबै मैथिलीके, तऽ हमरा अगर कोनो मैथिलीके पेपर एतै हमरा सामने तऽ हम ओकरा बढ़िआँसँ चेक करबै, स्टूडेंटके ज्यादा नंबर देबै, कियाकि ओकर प्यार जतेतै मैथिलीके। तैँ ऑलवेज मैथिली ली, मैथिलीके कल्याण करी। और बाकी हमरा और किछु नहि कहबाक अहाँ सब सब जे छै गायक गायिका लेल वेट कऽ रहल छी। हमरो निकलबाक यऽ, काल्हि बॉम्बे जा रहल छी, ताहि दुआरे अहाँ सबके दोबारासँ बजाबैके लेल शैलेन्द्र भाई साहब और सभी उपस्थित जते गोटा छथि, हमरा से सब एजमे पैघे छथि, तऽ हम भाई साहबे कहै छनि, तऽ बीरबल भाईजी भेलथि या सब दीपक भाईजी भेलथि, जते गोटा उपस्थित छी, मदन जी जे जते गोटा, सबके लेल हम शुभकामना दऽ रहल छी। और अहाँ सब एतेक सुन्दर प्रोग्राम केलहुँ ताहिके लेल बधाई, धन्यवाद, प्रणाम। अपन अमूल्य समय निकालि कऽ हमरा सब बीचमे शेयर केलथि, तहे दिल से इनका हम धन्यवाद दै छियनि। आब हम राधेश्याम झा जी से निवेदन करबनि जे हमरा मंच के संचालन कऽ रहल छथि भाई रामसेवक ठाकुर जी के पाग दोपटा माला से सम्मानित करैत। और ओकर बाद हम अहाँके मैथिली में एगो हमर क्रांतिकारी आयल छथि दरभंगा से, कलकत्ता से चलि के वो दरभंगा अयलथि, दरभंगा से चलि के बम्बई अयला, बम्बई से चलि के दिल्ली आयल छथि और पूरा इंडिया में या भारत में जे हमर मिथिला के जे छै छोट छोट भाषा भाषी विश्व में नाम केने ये, हम सब 4 करोड़ छी, हमर भाषा उपेक्षित के उपेक्षित रखने ये, हम उपेक्षित रखने छियै। सुधार कतौ से हेतै? अपना लोग से हेतै। तैं बंधुगण विद्यापति के पर्व हम सब मनबै छी, किछु संकल्प लेबाक चाही। आइयो गाम घर में बच्चा के शिक्षा के माध्यम, जे बच्चा ओहिठाम गाँव में छै तकर माध्यम एखन मैथिली नहीं भऽ सकलैए। जखन कि कोनो भाषा के विकास बच्चा के पकड़ला से हेतै, से मातृभाषा में शिक्षा देला से हेतै। तैं बंधुगण कहबाक किछु नहीं है, कहबाक ई है जे सब गोटे जतेक छी कम लोक नहीं छी, सब गोटे मैथिल छी। स्वाभिमान अपना में लाउ जे हम मैथिल छी, दोसर स्वाभिमान लाउ जे हम अपन भाषा बाजी, तेसर सम्मान लाउ जे हमर जे कोनो मांग ये चाहे केंद्र सरकार में ये चाहे राज्य सरकार में ये, जखन हम ठीक भऽ जाए हमर सब मांग पूरा हैत। एहि शब्दक संगे हम भाई शैलेंद्र जी के जे एकर अध्यक्ष छथि और ललन जी के, हिनका सभक जे हम काज देखलहुँ हँ, एहि टीमके जे काज देखलहुँ हँ, आश्चर्य लागल हमरा जे किछु मुट्ठी भरि लोग आइ एहि बातके साबित केलक जे नोएडामे किछु भऽ सकै छै और से भेलै। तैं बंधुगण कहबाक की छै, सब गोटे बराबर भागीदारी के छी, सब गोटे को दायित्व बनैए जे हम मैथिल छी। ई स्वाभिमान कतौ दोकान में नहीं बिकाइ छै, स्वाभिमान अपना में आनऽ पड़ै छै। ई हिम्मत चाही, हिम्मत अपना भाषा के रक्षा करबै ताहि लए अहाँके हिम्मत चाही। कहबाक किछु जे छलै से इएह छलै जे अपन भाषा के सम्मान हमसब दी और एकर रक्षा के लेल हमरा सब यथासंभव सहयोग करिए। जे केओ करै छै तकरा में सहयोग करिए। और एहि शब्दक संगे हम अपन वक्तव्य शेष करै छी। जय मिथिला, जय मैथिली। भाई कमलेश जी के मार्गदर्शन हमरा सबके भेटल, हुनका हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। और doctor Birbal Jha ji British Institute of English के एमडी छथि, हुनको से हम सब 2 मिनट सुनब और ओकर बाद मंच के आगे बढ़ब। सब श्रेष्ठ लोकनि के हमरा तरफ से प्रणाम। समतुल्य के नमस्कार। अनुज एवं अनुजा के यथोचित आशीर्वचन। आई विद्यापति पर्व समारोह के आयोजन अछि। सबसे पहले आयोजक धन्यवाद के पात्र छथि जे कि बढ़िया कार्यक्रम केने छथि और मिथिला के दायरा जे छै से ओ मिथिलांचल तक सीमित नहीं रहलैए, ओ नोएडा में सेहो मिथिला बसि गेलैए। ओ नोएडा में केना मिथिला बसलैए से एहि आयोजक मंडल के ओ श्रेय जाइ छै जो मिथिला के एकटा नव मिथिला के सेहो गठन एहिठाम नोएडा में ओ केलथि। तैँ मिथिला और मैथिली बढ़ि रहल छै आगू और ओ बढ़तै। लेकिन हमरा लोकनि के जे अपना में किछु कमी है, जेना पहले पूर्ववर्ती दू सज्जन कहै छलथि हेँ, हमरा लोकनि के ओ अवलोकन करऽ चाही। विद्यापति जिनका हम गर्व करै छी ओ मिथिला के छलथि हेँ, ओ मिथिला के महापुरुष छलथि हेँ। हुनकर पर्व हम मनबै छी, हुनकर स्मरण में हम ओ बात करै छी, हम ई विभिन्न तरह के कार्यक्रम करै छी। कहियो बंगाली सब दावा करै छलै जे विद्यापति बंगाली छथि, विद्यापति बंगाली छथि और बंगाल में हुनका जे छै से पूरा ओ दबोचने रहनि जे हम बंगाल से आगू नहीं बढ़ब। हम सब कहलनि ई मैथिल छथि कि हुनका रचना बंगला में सेहो खूब छनि, मैथिली में सेहो छनि, अभट्ट में छनि, संस्कृत में छनि, विभिन्न भाषा में छनि। लेकिन बंगाली सब पाग नहीं पहिरै छल, पाग मैथिल पहिरै छथि, पाग हमर पहचान छल। तैं हम कहलिए जे पाग ओ पहिरै छलथि हेँ, ओ पागधारी छलथि हेँ, ओ मैथिल छल और हुनक मानऽ पड़लै। हम दुनिया में साबित केलिए जे विद्यापति मैथिल छलाह। 13वीं शताब्दी में हुनकर जन्म भेलनि आ हुनका पर हम गर्व करै छी। और बहुत मनीषी सब पैदा भऽ रहल छथि, हुनका सबके जगह जे छै से देबाक चाही। लेकिन हमरा लोकनि के आवाज जहन उठाबैके जरूरत पड़ै छै, जो विद्यापति के लेल आवाज ओहिमे कमजोर होइए। आइ एखन सीता के बारे में आवाज उठलैए जे सीता के जन्म जे छै सीतामढ़ी में भेल छनि कि नहि भेल छनि, ओहि पर कोनो खनन नहि भेलैए, तैं ओ संदेहास्पद बात छै। ओहिमे आस्था के विषय छै जे हमर केंद्रीय मंत्री श्री डॉक्टर महेश शर्मा जी राज्यसभा में वो बयान देलखिन, लिखित बयान देलखिन जे सीता के जन्म सीतामढ़ी में भेलै, ई कोनो प्रामाणिकता नहीं छै। अहाँ अपने कहियौ तऽ कोनो कतौ ककरो बच्चा के जन्म भेलै ओकरा खनन से पता लगायल जा सकै छै कि खुदाई से पता लगतै ककरो जन्म कतऽ भेलैए, कतौ जन्म भेलैए ओकर खुदाई से पता चलतै? हाँ यानी में जवाब दिअ, खुदाई से पता नहीं चलतै? खुदाई से पता तऽ चलतै ककरो दाह संस्कार भेलै कि नहि ओहिठाम, ओहिठाम ककरो दफनायल गेलैए कि नहि, ओहिसँ पता चलतै। सीता के जन्म भेलनि सीता कुंड में, जे उर्वचा नामक जगह छै सीतामढ़ी में छै, हुनका ओहिठाम जगह भेलै। हुनका पर यदि केओ अंगुली उठा रहल है हुनकर जन्म भेलनि कि नहि भेलनि, कि हम ओहि अंगुली के तोड़क चाही कि नहीं, ओहि अंगुली के तोड़क चाही कि नहीं? तऽ कतऽ आवाज है अहाँ सबके? जखन केओ सीता मैया पर आवाज उठा रहल छथि, अंगुली उठा रहल छथि, सीता मिथिला के छलखिन कि नहि, सीता सीतामढ़ी में जिनकर जन्म भेलनि कि नहि भेलनि, हम मैथिल सब चुप छी, कतऽ चुप छी? अयो बच्चो के जे छै दूध नहीं भेटै छै, जो बच्चा जे छै नहीं ओ कनतै, बच्चा जहन चिचियाइ छै तहन माय ओकरा दूध दै छै। सही बात छै? तऽ अहाँ सब सीता के लेल की कऽ रहल छियै? हमरा सबके आवाज उठेबाक चाही, हमरा सबके आवाज उठेबाक चाही जे सीता के जन्म सीतामढ़ी में छलनि हेँ। वेद में चर्चा छै, रामायण यदि सत्य छै, राम यदि सत्य छै तऽ सीता सेहो सत्य छै, रामायण में ओकर चर्चा छै। तऽ यदि भगवान राम के सत्य मानै छै तऽ सीता सेहो सत्य छै, ओहिमे कोइ प्रामाणिकता के जरूरत नहि छै। विद्यापति सेहो लिखने छथि सीता के बारे में मिथिला में, इंग्लैंड के कएटा स्कॉलर्स लिख कऽ गेल है जे सीता के जन्म सीतामढ़ी में छै। हमरा पास सब प्रमाण है, जिनका किनको प्रमाण के जरूरत है हमरा ऑफिस में आओ, हम सीता के जन्म सीतामढ़ी में भेल छै ओ हम साबित कऽ के देखायब। लेकिन सीतामढ़ी के बेर अहाँ प्रश्न उठेबै ओहि पर हम जे छै स्वीकार नहि करब, ओहि पगड़ी के जे छै से तोड़ि देब। सीतामढ़ी पर गर्व छै। राम मंदिर के अहाँ चर्चा करै छियै, राम मंदिर के नाम लऽ कऽ अहाँ बहुत किछु कऽ सकै छियै, सीता मंदिर के किया नहि चर्चा करै छियै? कि एकटा सीता भव्य सीता मंदिर के निर्माण सीतामढ़ी में हेबाक चाही या नहि हेबाक चाही? आवाज में ताकत कहाँ रहल है? हेबाक चाही। सीता मैया की जय हो, जय जानकी। आवाज में फिर वह ताकत कम छै, केना आवाज सुनत? जोर से कहबै। कहबाक मतलब भेलै जे हमरा सबके के साहित्य के रचना जे छै सेहो हेबाक चाही। एकर स्मारिका के विमोचन भेलैया, एकर मतलब भेलै जे हम सब अपन साहित्य के सृजन कऽ रहल छी, ओकरा ट्रेजर कऽ रहल छी। साहित्य के रचना बनैया। जागू हम सब मैथिल भाषा, मैथिली सेहो बाजक चाही, हिंदी सेहो बाजक चाही, अंग्रेजी सेहो बाजक चाही। बाध्यता अछि हमरा सबके त्रिभाषा पद्धति लागू है। हमरा सबके स्कूल में तीनू भाषा के सीखक चाही। मातृभाषा के रूप में मैथिली के बिल्कुल स्थान भेटक चाही। ई बहुत नीक बात छै जे हमरा सबके मिथिला जे छै काफी सारा बढ़ि रहल। एहि छोट शब्दसँ हम विराम देबऽ चाहै छी। पुनः नमस्ते। बहुत सुंदर भाई बीरबल जी कहलनि माँ जानकी के बारे में। तो माँ जानकी के बारे में हमरा ककरो सबूत दे के काज नहीं है। जिनका सबूत चाही वो सीता मढ़ी चल जाए, पुनौरा गाँव छै, अखनो ओहि गाँव में ककरो बीमार होइ छै तो ओकर माय कहै छै जे चलि जो कनी ओ माटि लगा ले देह में ठीक भऽ जेबा। जतऽ जानकी जी